नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। बिहार में जखन सम्राट चौधरी के सरकार गठन होइ छनि तऽ ओहिके बाद एकटा चर्चा आम रहै छै और ओ चर्चा छै जे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री नीतीश कुमार के पुत्र अर्थात निशांत कुमार बिहार के डेप्यूटी सीएम बनता कि नहि बनता। ई तमाम अटकल जे छै से चर्चा के बाजार गर्म केने रहै छै जते काल तक सम्राट चौधरी के सरकार के गठन नहि होइ छनि, सम्राट चौधरी विधिवत बिहार के मुख्यमंत्री नहि बनैत छथि। लेकिन जखन सम्राट चौधरी मुख्यमंत्री बनि जाइ छथि और हुनका संगे विजय कुमार चौधरी और विजेंद्र प्रसाद यादव ई दू गोटा जखन उप मुख्यमंत्री पद के शपथ लै छथिन तऽ ताहिके बाद ई स्पष्ट भऽ जाइ छै जे निशांत कुमार एहिठाम बिहार कैबिनेट में अर्थात सम्राट चौधरी के कैबिनेट में उप मुख्यमंत्री नहि बनऽ जा रहल छथि। चाहे ओ मीडिया के बात हो या फिर राजनीतिक जे पंडित सब छथि तिनका लोकनिक जे बयान छलनि हेँ या फिर अनुमान छलनि ताहि पर एकटा पटाक्षेप लागि जाइ छै। और फिर जखन मंत्रिमंडल के विस्तार होइत छै तऽ तकरा बाद निशांत कुमार के स्वास्थ्य मंत्रालय देल जाइत छनि। अर्थात 14 करोड़ के जे ई आबादी छै बिहार और जाहिमे सबसँ लचरल व्यवस्था जे एकटा सरकारी कोनो व्यवस्था होइ ताहिमे स्वास्थ्य व्यवस्था सबसँ बेसी लचरल छै। और तकरा बाद शुरू होइ छै निशांत के स्वास्थ्य मंत्री बनेलाके बाद शुरू होइ छै ओहि जगहसँ जे हिनकर पोस्चरिंग केहन छनि, हिनकर पहनावा केहन छनि, ई तऽ अपने बीमार लागि रहल छथि, हिनकर हाव भाव केहन छनि, पूरा बिहारके एकटा बीमारू स्वास्थ्य मंत्री दऽ देल गेलै या फिर निशांत कुमार जे अपने कथित रूपसँ बीमार लागि रहल छथि ई बिहारके स्वास्थ्य व्यवस्थाके केना चलेता। एहन तरहक जे बयान छै प्रायः तमाम तरहक मीडियासँ लऽ कऽ आओर सौंसे ई बात पसरि गेलै पसाहीके तरह। आओर तकरा बाद जे छै से एकटा चीज निकलि कऽ अबै छै, ओ चीज ई रहै छै जे 23 तारीखके अर्थात 23 जूनके बिहारके स्वास्थ्य मंत्री निशांत कुमार PMCH के औचक निरीक्षण करबाक लेल पहुँच जाइ छथि। और ई औचक निरीक्षण एकटा की कहि सकै छी ओहिठुनका लोकके लेल ई एकटा शॉकिंग न्यूज छलै, ई एकटा हड़बड़ी मचाबैवला, ई थरथरी कपकपी पैसाबैवला ई औचक निरीक्षण छलै। और सबसँ बड़का बात जे ओहि निरीक्षणके दौरान जे प्रभारी प्राचार्य छलाह है तत्कालीन डॉक्टर नरेंद्र प्रताप सिंह, ओ अपन कार्यालयमे उपस्थित नहि छलाह है। सबसँ बड़का बात जे PMCH अर्थात पटना मेडिकल कॉलेज एवं अस्पताल जे बिहारके चिकित्साके रीढ़ मानल जाइत छै, जकरा जे बिहारमे ओहिसँ नम्हर कोनो हॉस्पिटल नहि छै, लाइफ लाइन छै स्वास्थ्यके, और ओहि स्वास्थ्य व्यवस्थाके जे प्राचार्य छथि जे ओहिठुनका सर्वे सर्वा छथि ओ जखन मंत्रीके दौरा होइ छनि तऽ ओहिठामसँ ओ नदारद रहै छथि। और स्वास्थ्य विभाग जे छै तकर अगर दावाके मानी तऽ औचक निरीक्षणके समय डॉक्टर सिंहक सरकारी वाहन जे छै से हुनकर निजी जे क्लिनिक छनि तकर बाहर देखल जाइत छै और ओ निजी क्लिनिकमे मरीज देखैत छलाह। और एहि आधार पर एहन तरहक एकटा धारणा बनलै जे जखन मंत्रीके ओहिठाम दौरा भेलनि और सबसँ बड़का ई औचक निरीक्षण छलै सरकारके गठन भेलाके बाद, और ओहि समयमे जे प्राचार्य छथि जे प्रिंसिपल छथि से ओहिठाम उपस्थित नहि छथि। और ई जे विभागके ई बयान छै जे एखने हम कहबे केलहुँ हेँ जे हुनकर वाहन हुनकर निजी अस्पतालके सामने ठाढ़ छलै, तऽ एहिके बाद हुनका ओहिठामसँ हटायल जाइ छनि, पदच्युत कयल जाइ छनि और हुनकर हस्तांतरण मतलब स्थानांतरण जे छै से नरेंद्र प्रताप सिंहके पटना मेडिकल कॉलेजसँ हुनका बेतिया पठा देल जाइत छनि। और ताहिके बाद जखन निशांत मीडियाके सामने अबै छथि तऽ एकटा की कहि सकै छी एतेक परिमार्जित एतेक परिष्कृत रूप निशांत कुमारके हमरा सबके देखैमे भेटैत अछि जे मीडियामे जे हुनकर बॉडी लैंग्वेज छलनि या जाहि तरहसँ जे जीरो टॉलरेंसके बात केलथि जे बिहारमे कोनो भी अस्पतालमे एहन तरहक लापरवाही हम बर्दाश्त नहि कऽ सकै छी या फेर एहन तरहक जे कोनो गैर जिम्मेदाराना काज छै ताहिसँ लऽ कऽ बिहारके स्वास्थ्य व्यवस्थाके केना बनायल जेतै। और ई बातके सेहो ओहिठामसँ चर्चा बहस शुरू भऽ गेलै जे बिहारमे निशांत जे छै से अपन पिता नीतीश कुमारके पदचिन्हके लऽ कऽ आगाँ बढ़ि रहल छथि, कोनो दबाव नहि, भले ही सम्राट चौधरीके बीजेपीके एहिठाम सरकार रहै, गठबंधनमे आब JDU छै तऽ, लेकिन निशांतके जे डिपार्टमेंट छनि स्वास्थ्य व्यवस्था तकर ओ जाहि तरहें एहिठाम प्राचार्यके हटा देलखिन हेँ और प्राचार्यके हटेलाके बाद तऽ ई एकटा नया एहिठामसँ संदेश मीडियामे गेलै। आइ शुक्र दिन तत्कालीन जे प्राचार्य नरेंद्र प्रताप सिंह छथि से PMCH के जिनका प्रभारसँ मुक्त कऽ कऽ डॉक्टर गीता सिन्हाके ओहिठुनका कार्यवाहक प्राचार्यके जिम्मेदारी देल गेलनि, आइयो मीडियाके सामने अबैत छथि और अपन दहिना भाग अर्थात छलाह तऽ एहिठाम एकटा पट्टी हुनका लागल रहै छनि किडनीके जे पोजिशन छै ताहिपर, आओर ओ देखाबै छथिन जे हमरा बर्निंग इशू भेल छलै, बर्निंग प्रॉब्लम भेल रहै आओर ओहि दिन हम बीमार छलहुँ हेँ। ओहिसँ एक दिन पहिले तक हम जे सचिव छथि, स्वास्थ्य सचिव, तिनका सङ्गे हम वी सी के सङ्गे वीडियो कॉन्फ्रेंसिंगके सङ्गे हमर जे मीटिंग छल से विधिवत होइत रहल आओर ओहि दिन हमरा बर्निंग इशू भऽ गेल, हम बीमार छलहुँ हेँ आओर ओहि बातके हम विभागके जानकारी दऽ देने रहियै। लेकिन तकरा बावजूदो जे छै से मंत्री हमरा एहि बातके जे हमरा पर कार्रवाई कयल गेल तकर हमरा कोनो जानकारी नहि देलनि, हमरा कोनो शो कॉज नोटिस नहि कयल गेल। आनन फाननमे जे छै से ई आरोप लगायल जा रहल छै जे पॉलिटिकली वेंडेटाके तहत हमरा जे छै से ई फँसेबाक कोशिश कयल जा रहल अइ। लगभग 3 दशक के हमर जे अपन करियर रहल PMCH मे से बहुत निर्विवाद रहल है आओर जे भऽ सकै छै से हम जतेक भऽ सकै छै निष्ठासँ हम ओ काज केने छलहुँ हेँ। आओर हुनकर जे पक्ष रहलनि हेँ नरेंद्र प्रताप सिंह के, तऽ नरेंद्र प्रताप सिंह इएह बात कहै छलाह हे जे प्राकृतिक न्यायक सिद्धांत पहिले पक्षके सुनवाइ हेबाक चाही या फेर जे हुनकर जे अपन जे किछु बात छनि तकरा ओहिठाम राखल जेतै। लेकिन ई चीज प्रायः नहि हमरा देखल गेल आओर ई तानाशाही करार दैत जे मंत्रीके ई तानाशाही छनि तऽ हम त्यागपत्र दऽ सकै छी, इस्तीफा दऽ सकै छी। VRS के बाद जे छै सेहो ओ केलनि हेँ। लेकिन सबसँ बड़का बात ई छै जे स्वास्थ्य व्यवस्था आब निशांत के जे ई निर्णय छलनि हेँ हुनका पदच्युत केनाइ या फेर एहि जगहसँ हटा कऽ बेतिया पठा देनाइ, आब एहिके पाछाँ जे रहल होइ, लेकिन सबसँ बड़का बात छै जे एकटा मंत्रीके रूपमे औचक निरीक्षण केनाइ आओर औचक निरीक्षणके समयमे जँ प्राचार्य ओहिठाम नहि छथि तऽ एहन अनुशासनात्मक अगर कार्रवाई होइ छै तऽ निश्चित ई एकटा दिलेर मंत्रीके कार्रवाई कहल जाय। कारण एहि दुआरे जे सोशल मीडिया दू फार्ममे बँटल छै आओर अधिकांश लोक निशांतके एहि चीजके भूरि भूरि हुनकर प्रशंसा कऽ रहल छथिन। लेकिन एकटा बात ई छै जे सिर्फ ई दिखावटी नहि हेबाक चाही, एहन तरहक चीज सिर्फ एक देखावाके लेल या मीडिया अटेंशन पेबाक लेल एहन तरहक चीज नहि हेबाक चाही। वास्तवमे 14 करोड़ लोकके जे स्वास्थ्य बिगड़ल छै, एहिठाम जे स्वास्थ्य व्यवस्था बिगड़ल छै तकरा अगर निशांत पटरी पर आनै छथि जे जतेक जिलाके चाहे ओ PSC होय, CSC होय या फिर जतेक अहाँके मॉडल अस्पताल होय, ओहिठुनका जे स्थिति छै लगातार बहुत खराब स्थिति छै। ओहिठुनका जे CMO छथि या जे मेडिकल ऑफिसर छथि हुनका लोकनिक जे पब्लिक डीलिंग छनि या पब्लिकके सङ्गे वार्तालाप छनि ओ कोन तरहक छै ओ अपने सब जानि सकै छियै। हिपोक्रेसी एतेक बेसी ओहिठाम अस्पतालमे छै, अगर कोन एकटा छोटसँ छोट कर्मचारीसँ अगर अहाँ बात करै लए जेबै तऽ हुनका लोकनिक जे बयान रहै छनि से घोड़ा पर चढ़ि कऽ ओसब आसमानके बात करै छथि। तऽ तेहन परिस्थितिमे अगर लगाम अगर लगायल जाय ब्यूरोक्रेसीके आओर खास कऽ जे अफसरशाही छै अगर तकरा लगाम लगायल जाय तऽ ई बहुत नीक बात छै। लेकिन सिर्फ अफसरशाहिए नहि, अगर अस्पताल छै, मेडिकल कॉलेज छै या सौंसे सौंसे जे ई PSC CSC सब छै या फिर मॉडल अस्पताल छै ताहिमे डॉक्टरके उपलब्धता, दवाइके उपलब्धता, तमाम तरहक जाँचके उपलब्धता आओर जेनाकि जनता दल यूनाइटेडके राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष संजय कुमार झा जेना आइ एहि बारेमे बयान देलथि हेँ तऽ कहलथि जे नहि ई निशांत एकटा मजबूत प्रशासक छथि आओर मजबूत प्रशासकके रूपमे हमसब बजै कम छी, काज बेसी करै छी। नीतीश जी सेहो इएह करै छलाह आओर हमसब लगातार कोशिश कऽ रहल छी जे नेशनल हाईवे पर या फिर सड़क पर ट्रॉमाके अगर कोनो घटना होइ छै तऽ ट्रॉमा पेशेंटके केना बचायल जाय, तमाम तरहक चीज जे छै से मीडियामे आबि रहल छै। बहरहाल राजनीति जे छै सेहो एहिमे दू फारमे बँटि गेल छै। जेनाकि सहरसाके विधायक IP Gupta कहलनि हेँ जे ई बहुत हुनकर सुन्दर नरेंद्र प्रताप सिंहके जे छै से ई बहुत सुन्दर हुनकर करियर रहलनि हेँ, सहरसाके जिला अस्पतालमे ओ अपन सेवा दऽ चुकल छथि आओर ई जे घटना छै पॉलिटिकल वेंडेटाके तहत या पॉलिटिकली मोटिवेटेड छै तऽ एहिपर राजनीति जे छै से हैब स्वाभाविक छै। लेकिन अपने सब निशांत कुमारके एहि जे हिनकर पहल छनि आओर जे तत्कालीन जे अहाँके प्राचार्य छलाह है नरेंद्र प्रताप सिंह हुनकर जे अजुका प्रेस कॉन्फ्रेंस छनि ताहि पर अपने सब की सोचै छी, अहाँ सब एहि पर अपन प्रतिक्रिया अवश्य दी। और मिथिला मिरर के जो अपने सब लाइक शेयर सब्सक्राइब नहीं केने छी तऽ निश्चित रूपसँ लाइक शेयर सब्सक्राइब करी ताकि अहाँके एकटा पहल मैथिली मीडिया के मजबूत करतै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।